बाबू एगो बात कहू? कहू ना। अहाँ हॉस्टलमे रहै छी ने तऽ हमरा एको रत्ती बढ़िआँ नहि लगैए। रूम लऽ के केला नहि रहै छी? आब हॉस्टलमे हमरा छी तऽ अपना मनसँ रहै छियै कि भैया रखने हमरा हॉस्टलमे? भैया रखने है हॉस्टलमे तऽ भैयाके केला नहि कहै छी कि भैया हमरा हॉस्टलमे नहि राख, हमरा रूम लिया दा, कम खर्चा होते? समझा के केला नहि कहै छियै? हम कथी समझाबै यौ हमरा अपना भैया के? हमर भैया अपने समझल है। हमर भैया नहि रूम लऽ कऽ नहि रहऽ दै। जिद करबी तऽ केला नहि रहऽ देतै? अहाँ केला नहि बात बुझै छी? अहाँ हॉस्टलमे रहै छी तऽ हमरा भेटऽमे बड़ दिक्कत होइए। लग ना बचै छी यौ। हम अयलियै हॉस्टल से तऽ हम सबसे पहिने अहीं से अयलियै मिलै ला, खानो नहि खैले छी। बाबू, अहाँ चलि एलियै से ठीक है, आ फेर वहाँ चलि जेबै तऽ हमरा नहि बढ़िआँ लगतै ने। तऽ कथी अहाँके मन के हम एतहि रहि जाउ? हाँ, अहाँ हॉस्टल छोड़ि दियौ आ गाँवेमे पढ़ू ने। गाँवेमे तऽ कते निमन स्कूल है। अच्छा ठीके है, हम विचार करबै। हाँ बाबू, विचार करब तब अहाँ जे नाम लिखा लेब ने तऽ हमहूँ सारके नाम लिखा लेबै। ओना हमरा नहि बढ़िआँ लगैत रहै। अहाँ हॉस्टलमे चलि जाइ छी तऽ अकेले हम टू गट्टा पर कौआ काठी लेखा बौआइत रहै छी। पुआ फेंक देली। आब जन आब तऽ गर्मीमे ढकियो भारी लगैए खाली। ई तऽ हमर ननद बुझाइया। आ ये सब दिन कोन छड़ा जरगोना कऽ के बैठल है? हमरे ननद है आ के दोसर कोई है? आब साथ चलू। ये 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 बुआ, ये इन्हीं का उ लड़की के छलै? आय? उ लड़की। आय, कोन लड़की? कतऽ लड़की? हे हे, अखन ते अहाँ के गोदी में से नहीं भागल के एगो लड़की? रबै, सपना देखे छी दिने का, लड़की हमरा लग कतऽ से हेतै? रे बाजर खसवा, टुनकी वाला मुड़की वाला बाजर धक गिरा सिखबै छ हमरा? आय, हमर सोना नहीं छले वो चप्पल? चप्पल के करे सोना के नहीं। हट हट, ई चप्पल हमर सोना के हम रे भाई, आनि देने छी 400 में। चप्पल लए कतऽ से चलि एलै? कोई बात हम तऽ देखबे नहि केलियै। रे बाजर खसवा, हमरा तू नहीं सिखा, हम सब बात बुझ गेलियै। तऽ बुझि गेल तऽ कथी कऽ लेबै? आय, कथी कऽ लेबै तू? कथी कऽ लेबै से कह ना। कथू कथू नहीं, जा ना। तऽ कैला ओतऽ मुँह फाड़ने छै? ननद दिया पूछी छली मात्र, जा। सीधे निकालबू भट्ठा, फाड़ि देबू माथा। हाँ, अरे साहब, बचि गेली। नहि ई जब भगते तऽ हमरो चुरकी तुरकी पकड़ि के मारे लागी। आ जी सर, हाँ, हम रूपचंद बजै छी सर। हमर बहिन बियाह कहै छी ने सर। हाँ सर, पुइ गेलै सर, 1 घंटा भऽ गेलै सर पुगला। जी सर जी। ए गाय के गाय गाय, सर जी फोन केने हो। आ सर घरी चलि आयल, एकदम नीके सुके लिया। हेते हेते, जय श्री राम। कतऽ गेल छलै तू गे? गाछी में। तोरा कहै छु गाछी में जा, भूता गाछी अपन भाई पढ़ल लिखल मूर्ख छ तू। नहीं, आइ तक ला भूत नहीं देखलियै। नहीं, भूत देखाय नहीं है, सोचे झोटा नोचे है, बुझली ना? आ एते दोपहर में जे जाइ छी, माथा खराब नहीं भऽ जेतौ? दवाई गोटी कऽ के जेबै एसा? आँय? आइ माथा खराब। तोरा क्या दिना कहै छु घर में रह, घर से बाहर नहीं जो, कोनो काम पड़ू तऽ हमरा कह, भौजाई हो, भौजाई के कह। आब नहीं जगह से सुत। जो देख तऽ केना मुँह करिया गेलौ चोरी के। हमर बहिन धिया पुता कनि खेलबे कूदबे करती, ओते रोक नहीं लगेबे हम। सोना का सोना। घर में घर साउतीन के आइला कैला लेने छियै यहाँ? आय? छुट्टी में आले तऽ कैला लेने छी? छुट्टी में कुट्टी काटे आइल हो बहिन छाड़ा सब के। एके थप्पड़ देबौ, तोरा मुंह लाल कऽ देबौ हम। है कथी हमरा के थप्पड़ देबै? कतऽ गेल छल ग? आय? गाछी गेल छलै। गाछी नै, गाछी में गेल छलै छौरा से भेट करा। छोरा से? हम अपना आँखि से देखलियो, ई सब तीनू छाड़ा छाड़ा कऽ कऽ बैठल, कऽ कऽ शर्ट पहन कऽ आ ई एना कऽ बैठल आइ साई बाबूजी का। आ हम तऽ गेलियै, कहल छै हमरे ननद है कि के? तब कहलियै मुँह देखले छी, भागले लंक लगा के आओ छाड़ा हमरा धमकिया वाला। तोरा धमकाबऽ लगलौ? का जे सोना गए सौती सोना अरे दादा, कतऽ गेल छली गए? कोन छाड़ा से बैठ गेल छलियै? गाछी में गेल छली। छाड़ा दादा ने छलियै या आइ पढ़बै है कि करबै भाई? हे हे, भाई के खा लेबू, भाई खाओ के झूठ बजले त। हे, हम कोनो छेड़ा से निकल छली भेटैला, झूठ बजल। गै सौतीन, सिखा लेबी तू हमरा लग सबूत है, सबूत के बलबूता पर तो कूद छी आइ। रुक तू। सबूत? ई ई चप्पल हमरा बहिन के चले गाछी में। आय, केकर बहिन के है? हमर बहिन के कि तोरा बहिन के? हो सुत आ बोल मर्दबा, ई केकर हौ? ई सौतीन के हौ कि केकर? कतऽ देने छली चप्पल गए? गाछी में छूट गेल होती भैया हो। गाछी में छूट गेल छली। वाह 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 वाह, कते नाटक देखा देली। भगले लंक लगा क और चप्पले हाँ। वही पर दुनू छल चप्पल में बैठल आ भागलै। कथी उमर में, कथी उमर में है? पढ़ै। झूठ बजे गो हमर गाय। हाँ, झूठ बजे है। कते रुपया पानी में फेंक देली हम? फेंक देलिए। है साल के 1,30,000 रुपया लगे, 1,30,000। 1 लाख में तो अगर सोना भरे तो बियाह शादी करके पठा देबे के सोतिन के। गई, हम बेसी बात नहीं करबे, बेसी बात नहीं करबे, नहीं तो बाप फोन करके हमरा बात कहत। ला एकर बेग ला, बेग ला, अखनी कखनी पठा दिस हम। हमरा देखबे तो चल बेग ला चल। हमरा कैसे टुकला खाए लगे छै, टुकला कहता। कते कते खर्चा भ गेल, बाप रे बाप। केकर सीख लेलकै, केना गेलिए? ला जल्दी ला बेग ला, जल्दी सामान ला ओकर, ला जल्दी। अखन ते हम धराबै छी, बेकार हम केली। एकरा छुट्टी में हम ओतऽ घर मोगा लेली। के फोन कर दियौ। टेम्पू के ला ना, हम अपने धराबै छी। ला ला दा। चल। ला बेग ला। ला ला जी। निकल पर। हॉस्टल में रख दियो अपन। पकड़ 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 बे, पकड़, चल। काय का चप्पल पेर? चप्पल वा। चप्पल पेर, चप्पल पेर। तीन चोही। दूर रहते, रामदारी छुकाबै छी। जा छोड़ के आओ ना। कहिता हम तो गुआ फेंकाबै छी तब देख लेलिए आ दोसर के जे गांव के देख लेलिए त कते थू थू कहता बहिन के बल पढ़बै आ बहिन के दोसरे गोल खेल लेबै। अरे साहब, कते घर में हल्ला करी है, कहीं हमरा सोना के मारी तऽ नहीं हुए बात के लऽ कऽ। रोपे रोपे, कथी हम देखै छियै? चल जल्दी चल, चल लगा तोरा हम एही डाल। चल चल, आगाड़ी बढ़ ना। कथी तकै छियै? गाँव आर तोरा आनाइ नहि होतै। चल। कहीं जाइ छी? पाउ पाउ पाउ, माथा दुखाइ लगा, बोखार चापि देलक हमरा। होता था पाउ पाउ पाउ, चक्कर अबैया। देखै छी, उसे घर बनबा में हमरा 1 लाख रुपया लागि गेल आ मिस्त्री के कहलियै यो बढ़िया जी का डांट वीडियो धा के छैल छाल देने बांस के, ओते कहूं तो जरना बना देलकै। हाँ, वो ओते बोई कथी भेल? कथी कर छी टाटी वाला जमीन पर? अखन घरो न बनाइला, कथी कर छी? दीदी, बे मिस्त्री तोरा- सब मने छोड़ के चलि गेली सब। छोड़ के चलि गेलै तऽ कथी कहै छी? कथी भेलो? कथी कहै छै कह। ये जुलुम भ गेलै अर्जुन अपन। हाँ। आज तक सब पथारै है। कथी भेलियै? कतऽ गेल छलै छोरा? अब की जाने गेली होती, कतौ घूम गेल। हमरा बुझाय उ डाइन जोगिन बुझाय कुछो कह देलकै। ओ छोरा के? हाँ, साफ है। आज तक सब रहले तोड़ि देने आ दोसरे ढंग के करै केना न केना। अच्छा अच्छा, चल देखै छी। चल तखन जल्दी घरे। कतऽ गेल छलै दुपहर में उ छोरा? कहैत रहै छी नहीं जाओ कतौ, अभी दुनिया ठीक ना है। बाबू, ई भौजी और मूर्ख के समझेते? ओकरा और के लगी मन खराब भऽ गेलै। उ की जाने गेलै हमर दिल खराब भऽ गेलै। दे जरिया, माथा फटिया, दुनिया न छियै बाबू। केना के जीबै? नहि जीबै आब, आब नहि जियवला छै। सोना सोना, एक साल पर सोना के भेटल छलै, ढंग से एको घंटा नहि बैठल, चलि गेलै सोना। देखै छी दुर्खी में छी हवा में बैठै ने। अर्जुन रे, अर्जुन, कथी भेल आँय? बाबू। बुखार तोखार नहीं विशेष एकरा, कथी भेल भाई? बुखार तऽ न है। रे, कथी भेल? कैला आयल से सुतल तो? एहिमे दर्द करी। गे, हमरा भोला भला। ए, दिल में, ए, छाती में दर्द करी तोरा? छाती में नहीं, दिल में। दिल में? फुटा दिल के मतलब नहीं मत समझली, फफड़ा सुखै है भीतरी। कहीं सार के सिगरेट पीतो और कहीं सिगरेट पीतो, सिगरेट पी के वाला भगल होते। ये सिगरेट नहीं पीना चाहिए ओ। त कथी भेल? ये हमरा आग में कहियो ने हमर देवर सिगरेट पी लके क्या। चल चल, ओ बात, चल चल चल, हॉस्पिटल चल, चल हॉस्पिटल, इलाज करावे छु तोरा। हॉस्पिटल में कुछ नहीं होता। ये बाबू, चल हॉस्पिटल है। रे सार, तो डॉक्टर छी जे सब बात बुझे छी तो। बुआ ये, चल जाओ हॉस्पिटल, चेक उक सब भ जात निमन से, खून पेशाब सब चेक कर दे। भाई के बार बार कहै छी दिल दुखाइया भीतरी से, तऽ कतऽ चेक कर जाच होतै? हैं, डॉक्टर पाट पाट के इलाज कर दे है, तो दिल के कहै छी। हमरा कोई नहीं इलाज कर सकी, डॉक्टर के बापो नहीं इलाज कर सकी। देख, देख, केना बड़का बोलती है। बीमारी उखड़ गेलै। आइ बड़का बीमारी हो त बड़का हॉस्पिटल में नहीं जेबही समय पर त कथी करबी से कता? अब जाना ये से जाना, हमरा अकेले में रह दाना और माथा फटैया हमरा और टेंशन बढ़ैया। तोरा टेंशन बढ़ैया। टेंशन बढ़ैया तो हमरा सबके रहल जाते से कहू त घर में। एकरा से विशेष हमरा टेंशन होबे लागल। मतलब तब बौआ ये इलाज करेबै तो सब चीज के इलाज होई, बुझली ना? समय पर अखन ते देखा लू, बाद में बड़का बीमारी भ जाए त कत से हम सब तिर भी सकाउ त भैया ओते नहीं अथी फुराइत। हाँ रे भाई, हाँ। हे, बड़का बात बुझ। बीमारी नहीं भ सकी, बड़का छेद बरू भ सकी धीरे धीरे। रे त तू हमरा खोल के केला नहीं कहै छै तोरा कथी में छेद होयो, पेट में होयो कि छाती में होयो कि टांग में होयो, कौन खोल के तब ने बुझबै हम सब। ए, दिल मतलब नहीं बुझी छ त इशारा में कह दै छ, एहन है अंदर ओइ में छेद होइया। कैला? एहन में, एहन में। रे त बुझलियै दिल रहै है त दिल में छेद कैला होय कि लोग छेद कह दे है। गई तोहर नहीं कसूर, नहीं हमर कसूर, ऊपर वाला कैले गए दुनू के दूर। ये है बुझ गेलियै, ऐ सर के प्यार के बीमारी धर रहे प्यार के। दैया कोई ऊपर वाला दूर पक्के केकरो से प्यार करने हवा ये। तब कही सर दिल दुखाया कि आ तब आई दिल के कतौ नहीं इलाज है, तै दुआरे कहै। दिल दुखाइया बहुते कनाइया, जिंदगी बोझ तोरा बिन बुझाइया, जो जो के हर जाई तो दे मर के दवाई। एकरा मरे के दवाई मांगे केला देबै, ओए ओकरे हर पठा दी त, जेकरा से प्यार करे तर हर पठा दी त। सर बहाना करे छै, बहाना बियाह करा दिया एकरा से प्यार करे छै सबका। हां पूछ केरा से प्यार करी। जेकरा से प्यार के लिए भेलै उ दूर हो, एक साल पर आयल रहे बड़ी मजबूर हो। देखियो भेटो घाट करी छोरी और से अपने सब को पता चला दैया। भाई हे बाबू है केकरा जरे प्यार करे छला नाम कह त कह ना। कोई को कथी होते तू ओकरा थोड़ी न आन सकी छ। रे तू केकरा से प्यार करे छले तू हमरा कह ना, आय हमरा गोलियो खाय पड़ता है ओकरा आन के तोरा आगा में हम खड़ा क देबो, कह ना। नहीं मंगाबो सके छ। कैला? कहै छियो ना। हाँ। नहीं हो तो तोरा बुते केला जिद करे छ। रे तू कह ना नाम खाली तो कह ना। रूपचंद के बहिन है। आय रे सर रे केहन खुंदिया खानदान है रूपचंद रे सर, ये अनछर्रा मारते जे हमरा शरीर में छेद है, गिनतिया नहीं होता है। सुथे नहीं ला कहै छ आइन देबो ओकरा। है त हम कहले कोनो कमजोर आदमी आ, के बेटी बहिन जरे लव करैत होवे आ उ सार केहन अपने बाऊ बाऊ देख के हमरा डर लगत रहे। यार झूठ ओतबे छौक लागल छला के बियाह करे के त कैती भाई के निमन से कह दीदी बियाह लड़की खोज के। अब ओकरा हम एगो बात कहत, हम कभी कहलिए बियाह करबे ओकरा कहत कभी कहलिए नहीं, मतलब लड़की से प्यार करे है तो एकरा शादी करे को मेरे भवल खोज के करा दीदी कि ने आ खुनिया खानदान जोर जही लाग एकरा तो मरवा देते। ए, मरवा देते हमरो मरवा देते। गई खुनिया वंश में खुनिया है रूपचनवा के खानदानवा गए। सर हमरा दिमाग खराब कर देलकौ। समझा एकरा निमन से कनी। रे रे बउआ रे उठ जो, ओकर याद तो दिमाग से हटा दही आ फ्रेश भ जो जो एकदम सा। हम ओकर याद करते करते हाँ। चल जेबो, आब हम स्वर्ग वास होय वाला छियो। रे रे सर स्वर्ग वास होबे तो दिमाग ना हुए को रहती है। हमरा आब कोई नहीं टोका, आब हम कुछ देर के मेहमान छियो। देखै छी देखै छी कथी कथी बजे चौरी के चलते देखै छी। छोड़ू ना ओकर बात हटाओ, ओकरा नशा नहीं हटते छोरी के बुझाइयो देह में कमजोरी भगल है। जाओ तो दू बोतल पानी चढ़ा दियो, ओकरा फुर्ती होते देह में कनी। सही बात कहै छी, हम बोतल ल के अबै छी। सुताया सुताओ एकरा। हम बोतल ल के अबै छियो। ल के एकरा हम पानि चढ़वा दै छोरी छी। के चलते देह के गला ललकै। कोनो फायदा नहीं होतो डमरू भैया, तू नहीं जा, प्यार के बुखार लाग गेली आब हमरा, एकर कोनो इलाज नहीं है, दवा बर्बाद नहीं करत तू। ओए ओते नहीं बाजू, चुपचाप आसू तू। दिमाग से अर्जुन, ये अर्जुन ये की भेल देखी तो के मुंह बनी आय। अबे हे जबा अर्जुन के बूढ़ी देखे छी हमरा एको रत्ती नहीं बढ़िया लगे घरे। हाँ डमरू भैया। हाँ ए कथी डमरू भैया कथी बात? अर्जुन का हो? अर्जुन अर्जुन घर है सर, एगो छौरी के याद करते करते मरे है। छौरी के? कौन छौरी के याद करते करते मरी है? गई खुनिया रूपचन नहीं हो ओकरा बहिन के प्यार में याद क क क सर प्यार के बुखार लगा ले रहे। हाँ उ दोसर लड़की के टेंशन नहीं करत होते, उ हमरा याद करत होते। ए तोहर याद कर, तोहर याद हम बाद में बदला देबो, जो मरते मरते जे कहि दै छियौ दिमाग हमरा प्रेशर भेला एहिठाम। हाँ उ हमरा चाही तब न हम ओकरा चाहै छियै। अच्छा है क्या नगरी एक दिन बात करे छै हाय करे छै आ सर उ बाई करत रही मन तन खराब करा के। हाँ हम जेबी ने त ठीक भ जेतै। मारो एकटा जूता किने भागले के नहीं भागले? एकरा सब के चलते हमर भाई एक दिना कुआं चलि जा सार के देखी त कते टेंशन बैठ के चले है आई तब केना ने सार के दिमाग दही हो आ दिमाग दही भेल त सार कहलक बोलो हमरा दिल दुखाइया दिल में छेद भऽ गेल। अच्छा दू तीन टा बोतल चढ़ा देबै सारे ना मरि जेतै नहि चढ़ेबै तऽ।